ई गरीबी जान लऽ कऽ छोड़तै ई गरीब के। केकरा दोष दियै, सबटा खेला छै नसीब के। ई गरीबी जान लऽ कऽ छोड़तै ई गरीब के। देखब, ई सब नसीब नसीब के बात छै। आइ आइ हमर बाबूजी जिंदा रहै छलखुन तऽ केकर काज परोजन नहि सम्हारि दै छलखुन। आइ अरे ककरो ओतऽ जनउ होय, मूड़न होय, विवाह होय, मरनी हरनी होय, सबसे पहिले ओतऽ जाकऽ हमर बाबूजी पहुँच जाइ छलखुन। आइ देखा कऽ हमर बाबूजी मरि गेलखुन तऽ कोइ गाँव समाजके लोक सब घुरि के एलै? कोइ नहि एलै। आइ हमरा बाबूके श्राद्ध यऽ, ओहिके लेल देखा उतरी लऽ कऽ अपने हाट बाजार करि रहल छी। आइ नहि एकोटा गाँव समाजके लोक सब आयल सम्हारे लए, से की केना करबहक नहि करबहक, कोइ पुछियो लए नहि आयल। आइ एतऽ तक देखक अपन कुटुमो तक नहि आयल, सब मुँह फुलेने यऽ। आइ आइये एगो बात कहू, इतना जे राशन लेके जाइ छियै, एहिमे कई आदमी के खुएबै? आँय, के आदमी के खिएबै? हाँ। अरे हमरा जतबे है ओतबे में हम निमय लए चाहै छी। आँय, हम तऽ चाहै छी कि कटिहारी जतेक आदमी गेल छलखुन हुनका हाथ धुआ दी, अपन छुआछन भऽ जाय। आ गौआरी जे कहतै से हमरा भरि गाँवके भोज दिए, तऽ हम कतऽसँ देबै? हम गरीब आदमी छी, कहाँसँ हम देबै? आँय, तऽ अपना सब नहि अपने जानै हम छियै। दिन राति दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी, आ राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी, तऽ हम भरि गाँवके भोज कतऽसँ देबै? कहियौ। अपना सब नहि जानै छियै जे गरीब छियै, आ गाँव समाज जानतै, मानि जेतै? आँय, गाँव समाजके लोक सब तऽ ओनाहिते फरमाइश एक पर एक करतै, तऽ ओकरा बात पर चलब तऽ हम तऽ बिकाइए जायब। आँय, बिकाइए जायब। ताहि दुआरे ओते सोचू समझू नहि। अरे नहि हेतै तऽ कटिहारी वाला के हाथ धुआ कऽ अपन छुआ छन भऽ जायब। चलू। हाँ। ओ मंजन साहेब, के छै रे? हम छी मंगला। मंगला? हाँ, गेट खोलू। रे मंगला रे, तोरो चैन नहि होइ हौ? आँय, बुझा तऽ कते नीक हम एसी में छली बैसल का, अखनी धूप तते ने करगर है कि जखने धूप में निकलबी तुरते लू मारि दे है का। से तऽ बुझली अहाँ एसी में सुतल रहै छी। हाँ। आँय? सबटा पोखरी के रुपैआ खा गेलियै आ सब हमरा घर पर जाके बेइज्जती करै है, गारि पढ़ै है। अहाँ एसी में सुतल रहै छी टांग पर टांग चढ़ा के। आँय? ए तऽ समाज के चलाबै छियै हम, तऽ समाजे के रुपैआ ने हम खेबै रे, समाजे के रुपैआ ने खेबै। जाहि तालाब के जे बेंग रहै है वएह तालाब के कीड़ा खाइ छै कि ऐं? कहाँ जेबै हम, कहाँ जेबै? से तऽ बुझलू मंजन साहेब, लेकिन गाँव में की सब होइ छै नहि होइ छै अहाँके पता यऽ? सबटा पता है, सबटा पता है कि चुआलाल के बाप मरि गेलै हन। तऽ मरि गेलै तऽ यहाँ सियाल पूछे लए, लिस्ट बनाबे लए आयल अहाँ? तारा अहाँ मंजन छियै गाँव समाज के, नहि यौ? एतऽ मरला के बाद 2-3 दिन इंतजारी केलियै हम, जब चुआलाल अब एतै तब एतै हमरा लग, हमरा से पूछत, हमरा से सलाह लेत कि काका कते भोज तिहार में खर्चा होतै। हम्म? आ से हमरा एको बेर नहि पूछलक बाजलक। आब अहें सोचियौ, अहाँ मंजन छियै, केकरो भी मरनी होइ है चाहे कोई भी कार्य होइ है तऽ अहाँ से पूछै है। अहाँ अपना पहली से जे है चाउर दालि तेल सब नापि के दै छियै, आ जब सब अपने अपने क्रियाक्रम करे लगतै तऽ अहाँके पहली के कोन वैल्यू, अहाँके कोन वैल्यू मंजन रहि के? आँय, ठीके कहै छै मंगला, ठीके कहै छै। आँय, तब तऽ एहि समाजमे हमरा कोनो वैल्यू नहि रहलै। गाँव के जे रीति रिवाज है जे पूर्वज से चलते एलै हन, अहाँ मंजन छियै जेना चलाबैत एलियै तेनाहिते ने चलेबै यौ। नहि चलतै कि नहि चलतै? आ तब गाँव समाज के लोक के नहि पूछलकै, अहाँ मंजन छी अहाँ के नहि पूछलकै, आ तब बाप के क्रियाक्रम कऽ रहल है, कनिको ओकरा चिंता फिक्र है कि नहि? ई तऽ अपना मन से काम के करे वाला बात भेलै कि समाज के लोग के नहि पूछलकै आ अपना मने जे मन होतै से कऽ लेतै। तब आ काल्हि ऊ केलकै, परसू ऊ करै, तरसू ऊ कऽ लेतै। तब अहाँके कुत्ता बिलाइ नहि तऽ वैल्यू हो जायत, केनियो से ठोट पकड़ के आता ठेल देतै, भगा देतै। लोक सब देखो लेते ना। तऽ देख लेतै तब उहे ने कहै छी, अगर प्रतिष्ठा बचाबे के तऽ अपन आन बान शान बना के रखू आ चलू ओकरा घर पर। ठीके कहै छै, ठीके कहै छै। चल अखन के अखन चल, आ ओकरा से हम खबर लै छियै हम। आँय, चल। जे समाज के लोग के अखन तक किया ने पूछलकै? चल। हे भगवान, राशन पानी तऽ कहलहुँ तऽ उधार पुधार हम लऽ एलियै, लेकिन क्रियाक्रम में जे ऊपरी खर्चा हेतै तऽ हम कतऽ से करबै? आँय, कतऽ से करबै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए, की करू नहि करू। किछु समझमे नहि आबै। ये एगो बात कहू, लाल दा तऽ अहाँके बहिन है ने, जाके कहितियै एक बेरी, कुछ पैसा चला दैत रहे। आ कतऽ जाउ, कोन बहिन लग जाउ? आँय, अहें कहू ना। अरे ओकरा तऽ खुद अपना समझ में नहीं आबै छै। आँय, जे हमर बाप मरल, हमर भाई अकेला या जाइ छियै, केना की करतै नहि करतै कनि देखैयै। एको बेर एलै घुमि के? एको बेर नहि एलै। आ ओकरा लग जाउ मदद मांगेके लेल, ओ हमरा मदद करत? ओ किन्नो नहि कऽ सकैया। ओकरा लग हम कोना जाउ? देखियौ, अभी गुस्सा पिता होय वाला समय नहीं है। अहाँ जेबै ने लाल दाइ तर कहबै, और समय आदमी के खराब होइ छै तऽ ककरो गोर पर गिरे के पड़ै छै, समझलियै? इएह सब कहै छी, जाउ आ कहबै लाल दाइ के जे नहि बेसी तऽ 30-40 हजार रुपया चला, हमरा बहुत अभी विपत है, बाबू मरि गेल है, हम कहाँ से पैसा करू ला? आ, कर कुटुम्ब नहि साथ दै है, भाई बहिन नहि साथ दै है, तऽ कोन देतै साथ अपना सबके? आँय, तैयो हमरा विश्वास नहि होइया जे ओ मदद करत हमरा। एक बेर विश्वास करियौ, जाके पूछियौ दाई के, होते तऽ जरूर देते पैसा। विपत के घड़ी में दोसर नहीं साथ दे है, अपने साथ दे है। तऽ ठीक छै, अहाँ जे कहै छी ने बहिन गाँव जाउ आ बहिनसँ मदद मांगू, तऽ हम जाइ छी। ठीक। जाइ छियै, कहबै हम अपना बहिनके जे एहन दिन एहन राति हो, मदद किछु रुपैआके काज चला। जाइ छी हम। ठीक। ओरिया के रहो, आबै छी हम तब। हे भगवान, हमर घर वाला गेले लाल दाई के पास, भगवान करे हुनकर पैसा रहे, दे देबे जे हम बाबूजी के क्रियाक्रम कर सके, 10 गो कटिहारी के खिया सके। अगर लाल दाई नहीं देते पैसा तो पता नहीं की नहीं की होती। लाल दाई गे, लाल दाई। भैया, तू? हाँ दाई। हाँ, रुक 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 ना, नीचे उतरा ना। हैया कुर्सी दै छियै, बस बस, नीचे नीचे बैस। आब नीचे बैस। कहलियऽ कि तू जे छै उतरी लेने छह, आ उतरी लेने आदमी कहै छै कि घर से नहि निकलै छै, आ तू एना गाँवे गाँवे बौआइ छह? आँय, आ ओहो तोहर लेमहान रहितऽ आ तोरा ई उतरी लेनेमे जे देख लितै तऽ कते रङ्गके बात हमरा सुनैती। आँय, कहतऽ कथी लए तू बौआइ छह बाबूके उतरी लऽ कऽ? आँय। दाइ, हम तऽ दुखे बौआ रहल छी, मजबूरिए बौआ रहल छी। कोनो सुख यऽ जे हम घरमे बैठ के रहू? आँय गे, की करिए, जे मजबूरी पड़ल तेँ एलियो। उतरी लेने छी बापके आ तब एलियो तोरा न। खैर, ई सब बात छोड़। आँय गे, तू केहन भऽ गेलै? बाप दूगो संतानके जन्मेलकै, बड़ भेलियै हम आ छोट भेली तू। तोरा एको रति माया दरेग नहि बाप पर एलौ? जे बाबू मरलै एको बेर तू घुमिओ के नहि एलही आ नहि पाहुन एलखुन। आँय गे, केहन कठोर भऽ गेलै तू सब। देखा भैया, हमरा जे है आब बियाह शादी भऽ गेलै, आ बियाह शादी होइके बाद तू तऽ जानै छह कि हम अपन अपन पतिके कहल जे कहथिन से करबै, हम अपन सास ससुरके कहल करबै, हम फाजुल नहि चलि सकै छियै। आ वैसे भी तू जे छै पाहुनसँ बना कऽ नहि रखने छह। अगर तू जे पाहुनसँ बना कऽ रखितह तऽ हमरा जाय दी। अरे, हम घर दुआर बनेलियै, रंग कलर पेंट करबेलियै, आ कते दिन तोहर पाहुन तोरा फोन केलकऽ मोबाइल पर, से तू एको बेर नहि एलह। एतऽ तक कि हम बोरिंग गड़बेलियै, आ बोरिंगमे जे छै कनि पानि उनि कनि दऽ दितह, मदद कऽ दितह, ताहिके लिए जे छै तोरा ओहो फोन केलकऽ। हमहूँ कए दिन फोन केलियै कि भैया, हमरा दरवाजा पर आबऽ, दुइयो दिन लए आबऽ, कनि हमरा सम्हारि दऽ, से तऽ तू एलहक नहि। तऽ बना कऽ ने रखबह? आइ जे तू बना कऽ के कथी बना के रखियो? हाँ, कथी बना के रखियो? ई तोहर के इएह कहलाम न छौ कि हम अपन बड़ बड़ी बार छोड़ दी, हम अपन काम धंधा छोड़ दी आ तोहर नौरपन करतिए तऽ बड़ सुंदर आय, बड़ नीक होइतौ। आ तोहर बोर्डिंग करेलो तऽ बोर्डिंग करे कला में हम रहितियो, पानि भरि भरि के दैतियो, ताहि कला में भाई रहितियो। नहीं लेकिन घर बनलो, घर में हम नहीं लेबर जकाँ खटलियो तऽ भए नहीं छियो आय, आ लेबर जकाँ खटियो तब बुझेतौ तोरा भए। देखा भैया, सबके सब कहै छै कि अगर काम एला पर कनि समयमे साथ दऽ दै छै तऽ आँखिमे पानि रहै छै, लेकिन से तऽ तू पाहुनके साथ बना कऽ नहि रखल ह। तऽ ओ हमरोसँ जे छै हमरा अनेको रङ्गके ताना मारैत रहैए कि तोहर भायके बजाबै छौ दरवाजा पर तऽ आबै नहि छौ, ताहि चलते जे छै तोरो हम नैहर छोड़बा कऽ रहबौ, बुझल? ताहि चलते हम मजबूर छी, ताहि चलते हम अपन बाबूके मुँह देखै लए नहि गेली। हमहूँ अपना अपना घर परिवारके लऽ कऽ मजबूर छी भैया, आ तहन तू हमरा कोई बात नहीं, खैर कोई बात नहीं, बढ़िया केने छै। जे जते बेटी अपन सासुर बसते ओते हम भाय बाप के खुशी मिलै छै। आँय, हम ई नहि कहै छौ कि तू अपन घर परिवार छोड़ि के तू हमरा ओतऽ गरसिया काटने रह। आँय, हम ई नहि कहै छी। देख बहिन, जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि जो। आ कहलियौ तोरा लग हम मजबूरे अयलहुँ हन बहिन। आइ बापके श्राद्ध छै आ श्राद्धके लेल हमरा एकोटा पाइ कौड़ी नहि यऽ, मजबूर छी। इएह दुआरे तोरा लग एलियौ कि किछु पाइ तू दए कऽ हमरा चला दे। जेना जेना हम कमेबो तऽ फेर हम तोरा सधा देबो एक एकटा रुपैआ। देख भैया, तू जे ई कहि रहल हन ई हमरा से होइवला नहि है, कियाकि हमरा पास अगर पैसा रहितै तऽ हम तोरा चला देतियौ। हमहूँ जे छै हुनका से बात करबै तहने ओ आगे कोनो चीज हमरा करे देतै। आ बिन पूछल हम नहि किछु कऽ सकै छियै भैया, बुझल? देख बहिन, एकाएक हमरा तू इनकार नहि कर, एकाएक नहि कर तू बहिन। हम तोहर बड़का भाई छियो गे। अरे हम कहाँ तू हमर कहै छियौ कि बहिन तू छै। हमर दुश्मन छौ। एकाएक जे तू ओना ठुकरा देबे तो हम कतौ भऽ के नहि रहब। तऽ की तू तऽ जानबे करै छी कि क्रियाकरण में केना की होइ छै, कते खर्चा होइ छै, नहि होइ छै। ओहिके लेल तू कम से कम 25-30 हजार रुपया हमरा चला दे। अरे कते ताकि बेर हम बाबू तोरा के कहिया क्रियाक्रम हम नीक जकाँ कऽ दी कि हमरा पास नहीं है, अगर हमरा रहता तऽ चला दितिया। आ वैसे भी कहै छै अगर बात जे बात विचार तोरा दुनू सार बहिन ओहिमे जे मेल रहता तऽ तू फोन करता, हमरो हक रहता अपना घरवाला के कहतियै कि हुनका चला दियौ, हमर भैया के आइ मुसीबत पड़ल छै। से तऽ तू केलहक नहि, ओहि दिनमे अपन तू जे छै हटा के रखल हँ। बस कर, बस कर, और उलहन उपराग नहीं दे हमरा। तोरा नहीं मदद करे के छौ तो नहीं कर, नहीं हमरा पाई दे के छौ तो नहीं दे, कोई बात नहीं। कहुना हम अपना बाबू के क्रियाक्रम कैया लेबै, तोरा रंग नहीं, लेकिन हम एबो। आ एक बात कान खोल के सुन ले, आइ तारीख से तोहर भाई आ भौजाई सब मरि गेलो। जने ते बाप मरि गेलो तने ते भाई भौजाई मरि गेलो। जाइ छियो, ऐसे तोरा हमरा कोनो रिश्ता नहीं है, कोनो रिश्ता नहीं है। रह अपन। बुझ, सही बात कहलियै तऽ हमरा भैया के मिरचाई जकाँ लगलै आ तिलमिला कऽ भगलै। आँय, लेकिन कुछो करो, हमरा वैसे की लेना देना। देर से हम सब बैसल छी, कहाँ गेल अहाँके घरवाला? कहलिन बाबूजी कुटमारे गेलखिन हँ, आते होथिन। बुझी मंगला, बुझी गेले हन कुटमारे घूमे ले। आँय, आ तब समाज के लोग बैसल है अंगना में, तकर कोनो परवाह नहीं है, लेकिन कुटमारे गेले हन। ई? हम की बजू, अहाँ बजियौ ने। आँय, अहाँ तऽ मंजन छियै ने, अहाँके कोनो वैल्यूए नहि है समाज में। आब अहाँके जे ससुर के क्रिया करम कुटुमा के करम कि समाज के लोग करम? नहीं बाबूजी, कुटुम्ब के बोलाबे नहीं गेलखिन हँ, पैसा कौड़ी हाथ में नहीं है। जब पैसा कौड़ी नहीं रहते तो कहाँ से हम सब काम क्रिया करबे? से हमरा सबके कहलक एको बेर? आँय, ओकरा बुझे के चाही जे समाज के लोग हेतै हमरा से पूछताछ करे ला, लिस्ट बनतै की खर्चा होतै भोज भात में, से एको बेर हमरा पूछलकै? कुटमारे जे गेलै तऽ पहिले समाज के लोग के ने पूछती कै। आइ जे मरले हन, अंतिम संस्कार केलकै हन, तऽ समाज के लोग ने केलकै कि कर कुटुमा के कऽ देलकै हन? सएह कही ना, सएह कही। मंदिर में के गेल छलै? कुटुम गेल छलै, समाजे के लोग गेल छलै। इहे समाज में लोग जिए है, इहे समाज में लोग मरे है, तऽ समाज के लोग न चलते। 10 गो समाज जे कहते से ओकरा करे के चाही, पालन करे के चाही। बुझियौ जे रीति रिवाज सदियों से चलैत एलै हन, उ बात के ओकरा फॉलो करे के चाही। रे मंगला, आते ने बजली जे प्यारे में बघा लागि गेल। ई कनिया, ए कनिया। हाँ चाचा जी। कना उंगली में के बघा छोड़ा दिया ता। उंगली में के बघा हम केना छोड़ा दिए ना, हमर घर वाला देखियौ नीचे उंगली केना टेढ़ भेल है का, टेढ़ भेल है, कनि छोड़ा तो छोड़ा। मोटका के कनि जे एक साइड कऽ दियौ आ छोटका के एक साइड करू, देखै छी सटल है का दुनू उंगली। कहलिए ने हमर घर वाला अंगना में नहीं, हम केना उरी छोड़ा दिए हिनका। ओह, ताबे तऽ आदमी मरे जेतै का, घर वहीं जा करबै तऽ। छोड़ाउ ने, छोड़ाउ ने, कनि बाधा लागलै। बाप रे बाप, ई रे मंगला, किया बिना मतलब के बजबा दै छ रे? तू कथी करै छा एखन? ओकरा से मटर फोड़बे बा तू दिमाग खराब करी। रे तऽ सेवा नहि करतै, सेवा नहि करतै सरबा। आँय कन्या, छोड़ाउ, छोड़ाउ ने, ई मोटका उंगली के एकता कऽ दियौ ने, घीच कऽ तीर के एकात करू। केना कहै आ छै? छोटका के एकता करू, छोड़ाउ। ए, ए, हाँ, बाप रे बाप। भेला ठीक? हाँ। गहुआ लागल छलै की? बघा ले गेल छै रे बौआ, बघा ले गेल छल। तोरा लिस्ट तैयार भेलौ कि नहि? तैयार कऽ लेलियै। आँय, कहलियै कि बड़ी कसके भूख लागल है। घरमे खाना नहि बनलै हन। कनिया हमरा रातिमे बड़ी मारि मारलक, पीठीके फोड़ि देलक। राइते से भूखल छी, कन पेटमे जेना बुझाय चूहा दौड़ै है। तऽ कुछ खाना पानी मिल जैतै तऽ नीक रहितै। जे हाल तोरा हो वएह हाल हमरा है कर। रात खिन की पुतौ की कल के पुतारी बताओ कि घर में पानी मत दे पर उझल देलक। अरे तोरी बहिन। हाँ, खाना मंगली से खा लो देर गेल होता हो। हमहूँ भूखले छी। बुझाइ? ओ जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। जा पूछ ना। अच्छा ठीक है कनिया। हाँ चाचा जी। कहलहुँ कि अब जब तक अहाँके घरवाला एथिन तब तक जे खाना पीना बनल है तऽ लाउ, दालि भात तरकारी तत्काल हम खा लै छी। हाँ, आ हाँ, छह हाँ। पापड़ छानि लिअ। हाँ। की मंगला? कहलियन मरनी हरनी के घर में चूल्हा फुकाइ छै, ओ तऽ कतौ कतौ से खाइ के अबै छी तऽ हमसब खाइ छियै। से बात तऽ ठीके कहे काका, मामी हानी के घर में चूल्हा नहीं जोड़ाई है, बुझलो? तब केना होतै, केना होतै? आम के सीजन है, आम तो होते ना घर में। हाँ हैं? सही बात कह रहल। चूरो होबे करते घर में, आमे चूड़ा कहा खिया देते। आमे चूड़ा के व्यवस्था कर। हाँ हाँ। कहलहुँ कि आ चूल्हा नहीं फूका है तऽ कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। सही में जे है मरनी हरनी में चूल्हा नहीं हाँ फूका। हाँ हाँ हाँ। आम के सीजन है, आम है घर में आ चूड़ा है। हाँ आम तऽ है। लाओ आम चूड़ा लाओ। लाओ आमे चूड़ा लाओ। लाओ दोनों गोटा के दोनों प्लेट में आम चूड़ा दियो। प्रेम से भोजन कयल। हाँ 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 हाँ। बाप रे बाप, बड़ जोर भूख लागल है काका। भऽ जेतै आम चूड़ा तऽ कनि देह में जान चलि हमरो जेतै। पेट में चूहा कूदे है बौआ। आ गेलै, आ गेलै आम तबाह चूड़ा। कऽ देलकै। समटा एकरा काका। देख। ई ई ई मालदहे आम है रे बौआ, मालदहे आम है। ए लेकिन एकटा बात कहियो मंगला। की? बड़ सुंदर कन्या है बेचारी, बड़ सुंदर है, है ना रे? घर में जे है दूधगर माल आ होशगर कन्या जे रहतौ तो घर में कोनो चीज के दिक्कत नहीं होतौ। से तऽ तू सही कहै छ। देखी घर में खाना पीना नहीं बने रहे तऽ देखी आम चूड़ा के व्यवस्था कऽ देलकै। हाँ हाँ। आँय, हाँ तऽ एहने जनाना घर में रहे के चाही। सही बात है, घर के पूरा सम्हारि ले। आ कनिया कहलहुँ कि कतऽ भेल अहाँके लहिरा? भटिंडा। अरे तोरी में लहिरा भेल भटिंडा, तब तऽ सस्ता में होता तऽ टिंडा की मांगला? हाँ, हाँ, खा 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 शुरू कर। आहा। हो बाप रे बाप, भूखले छी। बाप रे बड़ा मीठ लेकिन आम। मन लेकिन गदगद भऽ गेलो मंगला। गदगद मन भऽ गेलो। हिनका ससुर के मरनी हरनी में 4-5 दिन खाली दही दही चूड़ा खेबै दुनू आदमी। हम्म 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 नहीं होत तऽ 10-20 कुंटल मालदह आमो चला देबै। बुझियौ सीजन में हेतै मालदह आम चलतै नहि, चलतै नहि। कहली की भेल? काका सब कखन एलखुन? अहाँ गेलियै हन आ 1-1.5 घंटा के बाद एलखिन। काका चुना लाल। चूना लाल। हाँ काका। कतऽ गेल छलै रे? आँय की कतेक कही? देर से हम सब बैठ कऽ तऽ इंतजार कऽ रहलियै हन जे अब एतै चूना लाल तब एतै, लेकिन तू अंगना में छेबे नहि छेला। कन्या कहलकै जे कुटमारे गेलै हन। हाँ हाँ काका, कुटमारे गेल छलियै किछु पाइके व्यवस्थामे, लेकिन की कहू काका अहाँ सबके, करो कुटुम्ब सब नहि मदद केलक हमरा पाइ कौड़ीके। हाँ। कोइ नहि मदद केलक। आब तऽ हमरा चिन्ता भऽ रहल यऽ कि हमर बापके सुइ श्राद्ध केना हेतै, ओहिके टेंशन भऽ रहल यऽ। की कहू काका, मजबूरीमे सहीमे कहै छै कोइ केकरो साथ नहि दै छै, कोइ केकरो साथ नहि जनैते। की हमरा सब नहि दै। विचार केली हन अखन तक? की विचार करबै काका? अरे काका बात ई है कि हम तऽ चाहै छियै जते कटिहारी वाला छै सबके अपन हाथ धुआ के अपन छुआछन भऽ जाय। तू बड़ काबिल रे, तू बड़ काबिल। आँय ई पूरा समाज के सबटा लिस्ट है मंगला के पास में। जे पहली से नाप के चाउर दै छियै आ दालि दै छियै वो हमरा पास में है। आँय तू अपने मन से खिया देबी, तू आदमी के अपने मन से खिया देबी रे? तऽ यानी कटिहारी वाला भोज खेतै आ हम सब भोज नहि खेबै। हमरा सबके शौक नहि भोज खाइके। जे सामान के तू भोज खेलही ओकरा देबही कि नहि देबही? तऽ कहाँ से दिए काका, कहाँ से दिए? अरे यहाँ सब तऽ जानबे करै छियै कि हम ठहरलहुँ गरीब आदमी। हम तऽ अपने दिन खाइ छी तऽ राति लए झकै छी आ राति खाइ छी तऽ दिन लए झकै छी। कोना कोना कऽ कऽ हम अपन नखके सुतारलहुँ हन से हम अपने जानै छी। आब रहि गेलै क्रियाक्रमके, तऽ ओ क्रियाक्रमके बात रहि गेलै तऽ ओहिमे तऽ आबऽ हमरा काका, तऽ बैसऽ। साक्षात नहि छै। हाँ हाँ, से सब नहि चले वाला हो। एतऽ मंगन बाबू आयल छै, मंगन बाबू जे कहतै से होतै। काका वएह बात ने कहलियौ। ल ए नीचा, लिस्ट पूरा नीचा, तैयार। एने, नीचा। नीचा नीचा। ओ की कहै लए चाहै छी काका, कहू ने की कहै लए चाहै छी अहाँ सब? लिअ ए लिअ लिअ। कहे के मतलब है ई लिस्ट पकड़, ई लिस्ट पूरा कंप्यूटर से टाइपिंग केने छियै, किया कागजी से लिखने रहिए तऽ मेटा गेलै जा ढली मेटा गेल रहे। पूरा 17 पन्ना के लिस्ट है। हाँ टाइपिंग के लिए हाँ, ताहि दुआरे लिस्ट के पकड़ आ एहिमे के कोनो सामान नहीं छूटे के चाही, ऑल टूअल सामान हमरा जे प्रेजेंट पूरा चाही राशन के सामान है ना। हाँ एकटा सामान नहीं छूटे के चाही। दह पकड़ काका, ई लिस्ट जे हमरा ऊपर थमाबै छियै, एहि लिस्ट के हम कहियो पूरा कऽ पायब? जतेक एहि लिस्ट में लिखल है ततेक हम अरे कहियो तू नहि जो। पूरा कऽ पायब। दुकान वाला हमरे जान पहचान के फॉलिस्टर बाबू के दुकान में जो। तऽ काका ओते पाइयो कौड़ी रहतै तब ने हम जेबै दोकान दौरी, आय तब ने कोनो सामान कौड़ी अनबै। हाँ उहे दुकान ना जाहिमे अपना दुनू गोटा के कमीशन भेटे है। हाँ वह दुकान में भेज। हाँ तो उहे दुकान से सामान एकदम मोट रकम मिलता होता से ओते पर कह। हाँ ठीक है। जो जो लिस्ट पकड़ा जो एतऽ से। कहाँ जाइए काका, बात तऽ कोनो बुझे के कोशिश करियौ अहाँ सब। रे आ बुझियौ की आ सुझियौ की? अरे मंजन बाबू जे कहि देलको ओतने पर तय भेलो बुझली। आ उहो दुकानदार के नाम कहि देलको ना, मंजन बाबू के नाम ले त सब कुछ अरे, सस्ता कर देलको। वएह ना सस्ता तऽ में। गरीब ओकरा आदमी चले केना ना। उधार हेतै? आब अहाँ जेना एते उधार बड़का होय। लिस्ट अहाँ थमा देलियै, एते बड़का लिस्ट कहिया हम पूरा करबै? तू जो ना कहियो पूरा हेतै सामान हमरा तू बुते? लऽ के आ। हाँ। आ बौआ हे कदीमा भाँगे के जे समय एतो तऽ हमरा कहिहे, कियाकि ओहि कदीमा के जे है अपने से जे पीढ़िया एकटा धो कऽ आ ओहि पीढ़िया के उठा कऽ से पीढ़िया मारबै कि जेना ढौ सरकबै है तेना हम ओहि कदीमा के ढौ सरका देबै, बुझलियै कि नहि? से किया यो काका? कियाकि ऐसे पहिले जे मनटुनमा जे फोड़ने रहै हाँ। कदीमा के ईंटा जरलाही से- काकी जे मरि गेल रहै। हाँ हाँ। अच्छा। ओ ईंटा से जे फोड़लकै तऽ ईंटा के कुन्नी सबटा कदीमा ढुकि गेलै। आ जे आदमी तरकारी खेलकै सबके जी में कट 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 करे। से ताहि दुआरे बात हम नहि ठीके चाहै छी कहै छी। कदीमा तरकारी खराब भऽ जाय। हाँ तऽ कदीमा अपने से भांगब। अपने से भांगबै। हाँ हाँ हाँ। ठीक है ना? चल काका कहि देले चल। जो दोकान। काका बात तऽ बुझे के कोशिश अरे करियौ। बात कथी एहिमे बुझिए? कुछो बुझे जब वाला समाज नहीं। के रीति रिवाज से अरे, से चले पड़तै, काका। कथी? हे भगवान, समाज के लोग सब एते बड़का ने लिस्ट हमरा ऊपर थमा देलकै, इस सातो जन्म में हमरा बुते हेतै पूरा कयल? कहियो ने पूरा भऽ सकैया। अइये लाल दाइ तर गेल छलियै तऽ की कहलक? लाल दाइ लग तऽ गेल छलियै, ओ की कहत? कहै नहि छै जब समय होइ छै ने इंसान के खराब तऽ कोइ केकरो साथ नहि दै छै। नहि देलक एको गो रुपया। अरे सुख में सब साथी, दुख में न कोई। जब सुख में छलहुँ तऽ कहै छलै भाय छै भौजाइ छै, आ जब दुख में एलहुँ तऽ हमरो इनकार कऽ देलक पहचानियो से। अब केना की करबै ये? केना की करबै हमरा अपने कुछ समझमे नहि आबैया। आ कहलहुँ अपन दिया जे झुनालाल काका छै ओ एको बेर आयलो छल? नहि ये की कहू, एको बेर नहि एलखिन अंगनामे घुमि कऽ कि की है आ नहि है से जाकऽ देखै छियै, एको बेर नहि एलखिन हँ। आ बुझियौ आ ये अपन दियाद भऽ के एको बेर घुमि के नहि एलै। आय नहि। ओ दूगो समाज के लोग एलै ताहिमे नहि ओ खराब एलै, कम से कम तऽ हुनका रहैके चाही। आय, ठीक छै हम आबै छी कक्का से बात केने, कक्का से बात केने आबै छी, अहाँ अंगनेमे रहू। हे भगवान, हम लालो दाई ने एको गो रुपया देलखिन आ दैयो दिया जितना है मानजन बाबू सब कोई छै भोज भात करे ला, अब की करबै हम? कोई आय उपाय है नहीं घर में, केना की होतै? कोई कतौ मरै जरै ओहिसँ हमरा कोन यऽ मतलब, कोई हमरा नहि पूछत तऽ हम जेबै पूछै लए? ओ सब जते बुझि रहल यऽ तते। बाप रे बाप, सब रईस भऽ गेल हँ, बुझै छै अपने मने चलि जायत। रौआ। हाँ ओ झुनालाल काका, की भेलो? कहलिया काका, हाँ हमर बाबू मरले एको बेर तू घूमो फिरे लए नहि एलहक अङ्गनामे, की केना भेलो नहि भेलो एको बेर पूछो ताछ लए नहि एलहक। आँय, आ जे कि तू हमर अपन दिया छह आ ताहि पर नहि एलहक, केहन तू सब भऽ गेलक हौ। देखी तोरो बाबू हमहूँ बेटाके विवाह केने छलियै आ पोतोके मूड़न केलियै तऽ एको बेर जाइ छल से कह। आब छोड़ा ना, जे जे भेलै से भेलै, कम से कम मरनी हरनी वाला बात छलै, तोरा तऽ अयबाक चाही। आ तोरा तऽ देखै छियै कपारमे केसो लगले छह, आँय तू तऽ नहो केस नहि करेलह। हम केना नहो केस करेलहुँ से तू कह। आँय हो, केना नहि करेबह? तू एको बेर हमरा पुछबो केले? एहिमे पूछे वाला कोन बात है? तू तऽ याद छक ना हो अपन, आँय तू तऽ केस कट्टा दिया छक, तोरा तऽ केस कटबै के चाही। हुनका युग मे दियाद रहे आ गाँव रहे, सबके कहऽ पड़ै छै, पूछऽ पड़ै छै, तब लोक जाइ छै, ओना नहि चलि जाइ छै अपने मने बाबू। खैर काका ई सब बात छोड़ा, कोई बात नहीं, तू नहीं नौ केस करे लाग तो कोई बात नहीं, लेकिन अखन तो सोचबाक चाही कि की केना हेतै हमरा बाबू के क्रियाक्रम में, की केना खर्चा हेतै, ओहोर के बारे में कनी तऽ सलाह दै के चाही तोरा। हम केना दियौ तोरा? तू अपने मने उड़ै छी, ओकर हल हम करबियौ तोरा? हम अपने मने की उड़ब? केना ने तू उड़ै छी? आइ हो देखक तऽ हम उतरी लेने छी आ ताहि पर हम गाँवे गाँवे बौआइ छी, ओकरा नंग जाइ छी, फलना नंग जाइ छी, हाट बाजार करै छी। आँय जे कि उतरी वाला के नहीं बौआइ के चाही, कतौ घर में बैठे के चाही, आ से हम अकेला भऽ कऽ हम कहि तोहर बाबू किया? एना किया कि कोई आगा पाछा कोई सम्हारे वाला तोहर बाबू एना जाइ छलु ककरो लग? रही से जाइते रहै छल, एकदम पलंग पर पड़ल रहै छल। ओना जे हम तोरा खुशामद कऽ रे, आँय तू जते बुझि रहल छी से। काका, हम ओते हम तोरा से झगड़ा करे लए नहीं एलियऽ। हाँ। हम तो इएह कहै लए एलियऽ कि आब की केना हेतै, कनी तू यहाँ राय मशवरा दे से हमरा। हम बतिया लेबै मंजन साहब से, तू जो। ठीक छै, खैर तोरा सबके जे मन में हंसे कर। अरे भगवान छथुन, उएह उबारथुन हमरा। अरे जेना हेतै तेना हम सब कहिए लेबै। सब तऽ सएह कहै छै, भगवाने उबागरै छै, उबागरै छै भाई आदमी सब, आ नाम जपै छै भगवान के। बाप रे बाप, एहन ने हम देखलहुँ हँ दियाद सबके रहीसे ने चूर रहत। हम ककरोसँ कम छी? आब अखन विपत पड़ल तऽ बियाल फोड़े छी ने, अम्हर गेल अम्हर गेल छिटियै लए। जाउ ने मंजरो साहब तते बेकूफ बनेतै से तऽ हदसँ फाजिल। जते बुझि रहल यऽ से नहि ने बुझौ। बाप रे बाप, एहन नहि हम देखलहुँ। काका गोर लागै छियै, गोर लागै छियै मंगला भैया। के छी अहाँ? चिन्हलहुँ नहि अहाँके। बुझ आई हो, तू गांव में रह के हमरा नहीं चिन्हल हा? हम चुनालाल भैया के बहिन भेलिए ना। ओ चुनालाल के बहिन भेली? हाँ। तो यहाँ पर की करे लाली? अरे बाप मरलो तो वहाँ भाई तर देती ना। हाँ हाँ सही बात कह रहल छो। से तो सही बात कह रहल हन मंगला भैया, लेकिन कहै छै ने आदमी के समय एक एक जैसा नहीं रहै छै, आ हमरा भाई के जे छै हमरा बर से नहीं जमै छै। ओ से बात, दुनू में दुश्मनी चलै छौ? हाँ, कहियो जे हमर बर फोन करै छलनि कि आब ओते काम घर दुआर बनेलियै, आ फोन कऽ कऽ के बोलेलियै भाईके, कहियो नहि हमरा दरवाजा पर टपलै। बुझही। आँय? तऽ देखा हमरा से लगाव रखते हमरा भगवान कमी किछुके नहि देने, बुझल है? से बात तऽ बुझलियै, लेकिन कथी लए एलियन मंजन बाबू तर से बात कह। हाँ हाँ, कोन बात? की बात? हाँ, आब तोरा सबसे छुपैया की कहलिया कि चुनालाल भैया हमर बाबू हमर जे मरि गेलै हन तऽ ओ कर्जा खोजने घुरे है बाबूके काम तिरिया करेला। तऽ खोजतै केना? खोजतै केना ने? ओकरा बाद 17 गो लिस्ट देलियै हन हाँ, पन्ना ओहिमे बना के। बुझ भोज 17 भात गो में जे लिस्ट। खर्चा होई है आ सबटा पता भ- लिस्ट में लिखल है। आ बताब 17 गो लिस्ट ओकरा पूरा कहाँ से ओ करतै? कियाकि ओकरा तऽ ओते छै नहि, आ हमरा सबसे से तऽ लगाव नहि छै जे हमहूँ सब ओकरा मदद करबै। बेटी छियै, जे कर्तव्य छै अपना घर पर कऽ लेबै। हाँ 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 की से तऽ सही है। बात, सही बात, तऽ सही बात। कहलियै जे तू सब तऽ मानजन भेल ह आ सारा बात पता ह, तऽ चुनालाल भैया के जे हमर घरारी है। हाँ हाँ, जे पर रहै है। हाँ, तऽ हमर घरे वाला हमरा भेजलकै हन कि तोरा जानै ह, तऽ कहलकै कि चलि जाओ मानजन काका लग, जे ई बात सबके जे छै कनि कहबै काका के। आ हमर घर वाला होटल ओतऽ खोले ला चाहै छै, ओ जमीन जे हमरा भऽ जेतै घरारी चुनालाल भैया वाला। ओ घरारी तू लेबही नहीं? हाँ, लेकिन हे एगो बात, ई बात अपना तीनों गोरा के बीच रहे, हमरा चुनालाल भैया के पता नहीं चलबा चाहे, नहीं हमरा भौजाई। नहीं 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 नहीं, किया पता चलते? बुझलह काका? हाँ हाँ, बुझलिए। चुनालाल के बहिन पूरा घरारी लै ला चाहे है। वहां पर जे एकर घर वाला होटल खोलते, 5 स्टार होटल। हाँ। लेकिन एमे हमरा सबके की फायदा? देख, की फायदा मिलते हमरा सब? फायदा तोरो सबके है आ फायदा अखन ओकरो है, कियाकि अखन ओकरा पैसा के जरूरी है। आ आइ बहाने जे छै हमरो भऽ जेतै फायदा कि जमीन हम लऽ लेबै आ तू सब जे छै हमरा जमीन केनतो के दिवा दे आ पैसा जे छै तू सब ओकरा उल्टे से पुलटी कह के जे छै। ये तो हमरा सबके फायदा के मिलते से हमरा सबके पहिले की कह ना। मिलतै से बता ना। अरे फायदा देब ना, उ जमीन हमरा दिवा द, 1-1 लाख रुपया, 1 लाख तोरा दिया देबै, 1 लाख मंगला भैया के दऽ देबै। एक बुझा लाख काका, रुपया देखो होय वाला हौ। आँय? 1 लाख में की हेतै? गांजा अखन कते महंगा है मंगला, तोरा पता 70 है? रुपये पुरिया। आँय? हैं, एक फूक मारे छै, एक चिलम खत्म भऽ जाइ है। सिगरेट में जे भय सिगरेटो ने भोरा भराइ छै। भराइ छै। ओते गांजा में आँय? तऽ- और खर्चा है कि नहीं? खैनी है, सिगरेट है, गांजा दारू है, है। दारू है, महंगा जमाना है दाई। कना और डोल जो, और कनी डोल जो ऐसे आगा। हे, केहन बात कहै छौ काका, हम तोर बेटी नहि छियह? आँय? सुन सुन, डुल जाही, डुल जाही। ये सोना सन के जमीन दिवा रहल यो, सोना सन के। अरे ताहि दुआरे ने हमहूँ फायदा दऽ रहलियन तोरा। अच्छा अच्छा, छोड़ ने तोरे बात ने हमरे बात, 1.5 लाख कऽ दही। हाँ रे। 1.25 लाख पर नहि मानि जेबह? नहि। हाँ हाँ हाँ, 1.25 लाख। 1.25 लाख नहि, 1.5 लाख कऽ दही बस। अच्छा, डेढ़ ठीक लाख छै। सुनाल करी। चल, कोई बात नहीं, 1.5 लाख दुनू गोरा के 3 लाख दऽ देबह, 1.5-1.5 लाख लऽ लिअ। हाँ, हाँ। लेकिन जमीन के बारे में हमरा भाई भौजाई के भनक तक नहीं लागी कि ओकर नौने जमीन लेलकै। अरे चुटियो के पता नहीं लगतै। ओहि के बुझी तू के तोरा टेंशन नहीं जमीन लेगा। भऽ गेलो। हाँ हाँ। ठीक छै काका। लेकिन 1.5-1.5 लाख रुपया दुनू के। अरे देख, हमहूँ जुबान के पक्का आदमी छी। हाँ, तऽ हमहूँ सब हमरो जुबान कोनो के पैसा पक्का छी। कौड़ी के कमी नहीं है। आ एहि बहाने जे छै हमर घरवला के अरमान छै कि ओहि जमीन पर हम होटल 5 स्टार खोली। ठीक छै, ठीक छै। ओहिमे फायदा तोरा दुनू के। हाँ। दऽ ठीक है, ठीक है। जो, भऽ गेलो बुझी। जो, भऽ गेलो नीचे जमीन में तोरा। चलै छियै काका। हाँ हाँ हाँ। जो। गोर लगै छियै। नीके रहता, नीके लेकिन रह, नीके पहिले रह। पतला दुबला रही, आब तऽ देह हाथ बड़ा नीक भऽ गेलो। की कहलियै तोरा, हमरा जे छै खाय पिए में दिक्कत नहि होइ छै। अरे बढ़िया घर में बियाह भऽ गेल। सही बात, सही। बात ठीक है, जो। तू सब सबटा क्लियर कऽ लिह आ हमरा जे छै खबर कर लिह। ठीक है, जो। ठीक है। जो। जो, आ नहि जो। तऽ हम जे छै फेर एबो, चलै छियै हम। रे मंगला। हाँ काका। रे एते रुपया बाप जनमा के देखने होबही? आँय, खाली हमरा आगा पीछा करै छै आ दुनिया के रुपया कमा रहले हन। से आँय? बात तऽ ठीके कहै छै काका। तोरा पीछे हम कथी ला रहै छियै? आँय, कथी ला रहै छियै तोरा पीछे? तें दुआरे कहै छु कि राजनीति आ कूटनीति के पीछे जे रहबही ना, ताहिमे दुनिया के कमाई होइए, दुनिया के, आ पूरा समाज के बीच में राज करबे। से बात तऽ ठीके कहै छै। सुनू हन, सुन, ललबा के जमीन के बेच रहल ये, जाइ छी के भजियाबै ले आ पुछबै, तब मंजन साहब से मिलबै आ तब पता चल, लेट भऽ रहलै हन। का मंजन साहब, और सब ठीक छै? झुनालाल। हाँ हाँ। की हाल, की हाल? ठीक छै अपन। आँय? अच्छा, एगो बात कहलहुँ हन, अहाँके मालूम ये? कोन बात? ई चुना लाल बाबा के जमीन बेच रहल छी। ओ तऽ जमीन बेचतै नहि। अरे बाप के क्रियाक्रम करते हाँ। तऽ जमीन बेचते नहीं, कहाँ से करते क्रियाक्रम बाप के? एते जे भोज 3 दिन जे करते पूरा समाज के लऽ के, सब जन ने 3-4 गांव 5 गांव लऽ के, कतऽ से लेते रुपया? 17 पन्ना के लिस्ट देन छियै, कतऽ से पूरा होतै ओकरा? थोड़े एते रुपैआ ककरो घर में रहै छै तब तब तऽ बेचैये पड़तै ओकरा। तें तऽ हमरो दुआरे, तऽ जमीन मंजन बेचै साहब, होतै ने। हमरो दिया दियौ ने कनि जमीन। अहाँके आउ दिया दी? लेबै। हँ यौ, हमरा आड़ि में कए गो छै ओकर कोला सब। ओ यानी अहाँ के खेत के लगाले ओकरो खेत सब हाँ है हाँ। ने? सटिए से लगा के चाही सरदर में। तऽ उ चाहे छै कि अहाँ अपना नाम करा दी। प्लॉट हमरो बनि यौ जायत। सरकार, उ तऽ भऽ जायत, हाँ। लेकिन हमरा सबके की फायदा मिलतै? ओहो सबके फायदा दऽ देबै, किछु खाय पिए लए दऽ देब। खाय पिए लए? कथी छियै हमसब, कुत्ता छियै? खाय पिए पर हमसब काज हम चल। अहाँके हम कहै छी कुत्ता छी यौ? फेर कथी देबै, की फायदा हमरा सबके? जमीन न दिवा देब अहाँके, आँय? अहाँके तऽ ओहि हिसाब से ने यहाँ खर्चा पानी देबै। दऽ देब, 25,000 रुपया दऽ देब अहाँके। बुझ, 25,000 में काज 25,000 करते कुछो करते नहि फाइल बनैवला। करते। चल चल। दारू कोई नहीं कते मंजर महंगा है से साहब। अहाँके पता तो होइके के चाही। अहाँ के गांजा पीबै के कते जाइ छी? महंगा है से अहाँके पता होइके चाही। ओहि हिसाब से दियौ, तकर बाद कोनो बात होत। बड़ से बड़ हम और कनि बढ़ा देब अहाँके, 50,000 रुपया दऽ देब। नहीं नहीं, कनि आओर ढोल जइयौ, 1 लाख रुपया नहि दियौ, हटाउ। हाँ, 1-1 लाख भेलै दुनू आदमी जमीन के। लऽ रहल छै, कोनो खाँसी बाकी थोड़े लऽ रहल छियै। से तऽ बुझै छै, हमहूँ जमीन लऽ रहल छियै। हाँ, तऽ बस 1-1 लाख रहा दियौ। अहें के हम दऽ देबै तऽ हमरा की फायदा? अरे अहाँके जिंदगी भरि के लिए जमीन भऽ जायत ना। सोनासन के जमीन हाथ लागि रहल है। 50-50 हजार रुपया दऽ दे, आब हम नहीं बढ़ाऊ। बुझियौ, बुझियौ। अच्छा, ठीक। हटाउ, ठीक है। हटाउ। ठीक है। बुझियौ कि अहाँके ओ जमीन भेट गेल। हो जेतै ने जमीन? हाँ। म ककरो लग औठ नहि हेबाक चाही। केको लग औट नहि होतै, ई हमरा अहाँके बीचक बात है। हाँ। बस। अहाँ घबराउ नहि, अहाँ जाउ। ठीक जाउ। छै, अहाँके ठीक काज छै, भऽ जेतै। बुझियौ कि अहाँके जमीन भऽ गेलै। ठीक छै, ठीक। भऽ गेलै। मंगला। हाँ काका। रे, अपना सब आदमी नहि, गिद्ध छियै गिद्ध। जे घर पर एक बेर बस जेबै, ओकरा घर खाली करऽ पड़तै। ये लिया, पहिले पानी पी। की पानी पीबू, की पानी पीबू? अरे, चिंता से तऽ हमरा अब कुछ घटेबो नहीं करैया। की करू? हटाओ, हटाओ। सुनू ने, की कहलियै? ई मंगलसूत्र भरना धोया जे किछु पैसा हे जेतै। एहि मंगलसूत्र से की बुझाइया? क्रियाक्रम भऽ जेतै, भोज भात भऽ जेतै? एते बड़का लिस्ट देने है समाज के लोग सब, एते बड़का लिस्ट के सामान पूरा हेतै? आए कहू। ए, तोरा कोनो मंगलसूत्र भरना नहीं धरे के हौ। हम जे है समाजक लोग पूरा इंतजाम कऽ देने छियै। हाँ। तोरा बाप के केना क्रियाक्रम होतौ आ केना भोज भात होतौ। हाँ, के हाँ। मंगला? ओकर टेंशन तोरा लैके कोनो जरूरी नहीं है। केना ने टेंशन लिए, केना ने लिए? हमरा पास 1 रुपया के नहीं अखन तक व्यवस्था भेल। अरे, ओ पैसा के व्यवस्था सब भऽ जेतै। सब भऽ काका। जेतै, सब भऽ जेतै, हाँ। इला। हल। कथी है काका? आई पर अंगूठा दी। लक्का चला। काजर हौ। हाँ, ला ना। अरे, कथी के अंगूठा हम? अरे, कथी के है, कथी के से पूछी ही नहीं। अरे, पूछी केना नहीं। ने पूछू अहाँ? सीधे अंगूठा डाल, ला ला। अरे, सीधा केना दऽ दिए? आय, ई हमहूँ तऽ बुझबै कथी के कागज है, नहीं है। अरे, ई जमीन के पेपर भेले, और कथी के कागज भेले? जमीन के पेपर? देखी, तोरा पास रुपया पैसा तऽ हौ नहीं। हाँ। ई घरारी हो ना? हाँ। कते मुश्किल से हम जे है आदमी के पटेली हन, घरारी ले वाला के, खरीदे वाला के। हाँ हाँ। अभी के हाँ। जमाना में किया कि हम किया कि हम सब समाज के लोग छियै। हाँ। आय आय आइ तक ना समाज के उजाड़लियै हन। आ नहि उजाड़बै। आ ना उजाड़बै। हम सब हमेशा बसाबे के काज करै छियै, ताहि दुआरे कहले कि ई घरारी जे है केकरो नाम दऽ देबै, ओ आदमी पैसा देतै, 2 दिन के भोज के गछल के हन बस। हाँ हाँ, 2 दिन के भोज ओ आदमी गछल। तें दुआरे कागज पर अंगूठा बौआ दऽ दियौ। हाँ। बात खत्म भऽ जेतै। ले। ना। काका, ई घेरारी बेच के हम भोज भात करिए, क्रियाक्रम करिए, ई तोरा सबके उचित बुझाइ छ? हाँ, आयो, चाचा तू जी। सब समाज के लोग छ, केना गरीब आदमी उभरते ओहि के बारे में सोचता हो, आ गरीब आदमी के उजाड़े में तू लागि गेला। अरे, उजाड़े के कहाँ काज करै छियै? बसाबे के काज करै छियै हैं। जब पूर्वज से रीति रिवाज चलि गेलै भोज के, तऽ भोज भात करबी कि नहि करबी? ओहि रिवाज के हम सब निभा रहल छियै, हाँ। अरे, कथी रीति रिवाज निभावे छ? आय, ई है कि गरीब के उजाड़ के कतौ बेला दिए, आय, ओकरा से अपना मन मर्जी भोज मंगाइए? अरे, उ सब माता तोरा सोचे पिता के जरूरी नहीं। नमो नमः। माता पिता भगवान के रूप होते हैं, उसके चलते आपको कुछ भी करना पड़े तो दिल खोल कर करना हाँ। चाहिए। लो लो लो। नहीं नहीं, उठा लगती। चाचा जी, हमर घरारी बिका जेतै, हम सब कतऽ रहबै? आय, कपार दौड़ल अहाँके, कपार दौड़ल है। आय, कहाँ ला यार अहाँके, कहाँ आया? भटिंडा। फटिंडा। कखनो बीच में टांगने आबियो। अतः हम सब भलाई के लिए सोच रहल छियै, अहाँ बुराई सोच रहल छियै, बुराई। अरे, जल्दी लगा ना अंगूठा। ले। देखा, हमरा एना नहीं कैल कर तू सब। हाँ। एकरा कनियो के गवाही में ले पड़तै ना। नहीं, हम नहीं उठा। एकर नहीं देबै। पत्नियो है ना, दे, केना ने देबै अंगूठा? चल, दे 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 दे। बहुत बड़ा ना इंसाफी तू सब चल। कर रहल जा हमरा साथे। 2 दिन के भोज के जे है काम भऽ गेलै की। एगो और पेपर निकालू, एगो और पेपर निकालू। हाली। हाँ, लिया। अरे, एहि पर ई कोन अंगूठा। पेपर आब हो गेलै? आँय? अरे, ई कोन पेपर भऽ गेलै? अरे, ई तऽ घरारी के लिखा अलग गेलै है, ना। खेत के अलग अब है। खेत जे जोता जमीन हो, ओहो जे है कल चल लिखा गेलै। लिया, अंगूठा दे, अंगूठा दे। नहीं नहीं, हम नहीं देबै। हाँ। अरे, दियौ ना, गवाही में रहबै। आ आब अहाँके ससुर के जे है आत्मा के शांति मिलतै। हाँ। हैं? आब अहाँ के रहबै चाहे नहीं रहबै, दुनू प्राणी कोई टेंशन नहीं। सबटा सामान जेबै ट्रक में भर के लऽ एबै। हाँ। बस, क्रिया करब भऽ जेतै। बस, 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 थै थै कऽ देबै, थै थै। हाँ हाँ हाँ। दाइ। हाँ काका। अले अले, तोहर काम कऽ देलियौ हम। चल, बहुत बहुत धन्यवाद। कहलिया, तोरा दुनू आदमी के खाता पर भेज देलियै हन, चेक करवा लियै। भेज देली ना? हाँ। ठीक है। चलै छी। ठीक है, तू जो जो। जो लाल दाय तू ई तऽ हमर बहिन छलै ना। अरे कोई छले ओइसे तो कथी टेंशन से आइ निकाल त तू केकरो हाथे बेचबे करती की तोर बहिने लल के त की बाबू अहूँ ई कागज लिया। झूना लाल काका तू जाओ जाओ जाओ। एकरा सबके कागज अहाँ देलिए, आखिर हम बात नहीं कि समझ पेलिए। अतः हमर बहिन आयल छलै, हम कुछ समझ लिए नहीं। अरे घरारी जे हौ ना तोर बहिन के नाम पर भ गेलो, तोर बहिन खरीद लेलको घारी घरारी, आ जे खेत और जमीन जोता वाला तोर काका खरीद लेलको, भ गेलै। आ निकाल केकरो हाथे बेच की की हां केकरो हाथ बेच बेचबे न करती ही, तोरा अपने आदमी ल लेलको, ल लेलको, भ गेलै बात खत्म। भगवान अब सोचे के जरूरी नहीं है की हो काका, फटसन जे है आलू गिरते प्याज गिरते कदीमा गिरते बैगन कटेते फटाफट एकदम छक्का मारते आ पूरा गांव में गम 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 करते। तोरा सब सोचे के कोन जरूरी? सामान सब घर से बाहर निकाल। से बात ठीक है, समाज के लोग छे ने हेल्प त हमरा करही पड़ते। चल निकाल ओकरा, अकेले बुते नहीं होते, निकाल धाई से। कनिया कानून नहीं रे, बिका जमीन त की भ गेलै रे, हम सब छी ना समाज के लोग, अहाँ के हम अहाँ के व्यवस्था करब। जाओ जाओ, हमर बथान खालिए है का, कियाकि माल जाल जे रहै तऽ माल जाल तऽ बेच देलियै, तऽ बथाना खालिए रहै है, वएह बथाना में खर्रा से लऽ कऽ आ जंगल झाड़ खैर के हटा देबै आ ओतै चट्टी बिछा के दुनू प्राणी आराम करब। जाओ जाओ बथाने में। अरे हम तो कहै चलिए कि समाज सब घर बसाबै के काज करे छै, लेकिन यहाँ हम अपना आँख से देख लेलहुँ कि तेहन तेहन समाज सब भऽ गेलै कि बसनाइ दूर के बात छै, अतः उजाड़े पर लागल रहै छै। आइ तू हमरा उजाड़ि के ठीक काज नहीं केला, ठीक काज नहीं केला। चल काका चल। आयो जेकरा उपाय नहीं रहते तऽ की ओकरा समाज में रह के कोनो अधिकार नहीं? सबटा सामान जे है रिक्शा कऽ के उठा के लऽ के चलि जाइहे। चल काका चल चल। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए अखनो भी अपना समाज में एहन एहन दरिंदा छै जे एहि तरह के काज करै छै, लेकिन एक एहन बिल्कुल नहीं हेबाक चाही कि जे गरीब के पास में अगर नहीं उपाय रहतै, जे भोज नहीं करतै तेकरा समाज में रहऽ के अधिकार नहीं छै। एहन कखनो नहीं हेबाक चाही। सबके रहऽ के अधिकार छै समाज में। अरे जेकरा जे क्षमता छै ओहि हिसाब से भोज करै छै, लेकिन समाज में एक प्रथा चलैत आबि गेलै हन कि हमसब जेना भोज के लिए तेना अहूँ करू, लेकिन अगर गरीब छै ओ तऽ कतऽसँ ओहन भोज कऽ पेतै? अहाँके पास नौकरी यऽ, पैसावला छी तऽ अहाँ ओहन भोज कऽ देबै 5 साल, लेकिन जे गरीब छै जेकरा दिन खाइ छै तऽ राति लए सोचै छै, राति खाइ छै तऽ दिन लए, तऽ ओ कतऽसँ भोज 5 साँझ करतै? हम तऽ कहै छी दर्शक बन्धु, मृत्यु भोज बन्द भऽ जेबाक चाही। जेकरा जते क्षमता छै ओहि हिसाबसँ भोज करैए आओर उएह हिसाबसँ समाजमे रहबाक चाही। दर्शक बंधु जे एहि वीडियो में देखलिए हन ओकरा केना सुधार हेतै एहिके बारे में अहाँ सभी कमेंट के माध्यम से बता सकै छी, मार्गदर्शन दऽ सकै छी। अहाँ सबके अगर वीडियो पसंद आयल हुए तऽ एकरा ज़्यादा से ज़्यादा शेयर करब ताकि समाज में हर आदमी के पास में जाए और जाहिसँ लोक के ज्ञान खुले और समाज के जे कुरीति है ई बंद होय। हमर सबके वीडियो रोज देखबाक लेल हमर सबके A M film production YouTube channel के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी और चूनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। हर रोज नया नया वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ के। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।